हो राम सेवक। राम सेवक फेर धिये पुताके दुनियामे आइ अपना सबके टहलाबऽके लेल जा रहल अछि। अपना सबक समाजमे एखनो बहुत एहन गार्जियन छै जे गाममे कतबो नमहर मेला ठेला लागि जाउ, ओकर 1 टका खर्च नहि होइ छै। अहाँके आश्चर्य हैत। हँ, 1 टका खर्च नहि होइ छै, बल्कि ओ दोकानदार सबके 10 दिन ले कि 5 दिन ले लहना दै छै आ फिक्स सूद पर, फिक्स रेट पर दै छै। ओकरा घरमे सब तरहक मिठाइ, सब तरहक फल भेटत, सब तरहक की कहै छै खेलौना भेटत, किया तऽ सब दोकानदारके ओ पाइ छिटने रहै। तऽ एहने बाप सङ्गे एकटा छोट बच्चा गेलै मेला देखऽ लए। बाप तऽ कंजूस आ पराकाष्ठा छै, ओ तऽ मेलामे कमेतै, खर्च तऽ करतै नहि। ओ बापके कहै छै कि बेटा, पप्पा यौ पप्पा, की भेलौ? देखियौ वएह की छै रे? देखियौ अंगूर। ओ अंगूर छियै? ओ तऽ अंगूरी छियै, अंगूरी। अंगूर एते एतेटा होइ छै जे दिल्लीमे होइ छै, कहियो जेबो नहि तऽ आनि देब। चुप रह। छोड़ा चुप भऽ गेल। फेर कनिए दूर आगाँ गेल, देखलकै केरा। कहै छै पप्पा, पप्पा यौ, की भेलौ? केला। चुप, ओ केरा छियै? ओ तऽ केरी छियै। ई केरा एते एतेटा होइ छै जे दिल्लीमे होइ छै, कहियो जेबो तऽ आनि देबो। चुप रह। ठीक छै। बेचारा अपन अपन सन मुँह कऽ के आयल गाम। गाम पर किछु दिना बाद रिजल्ट एलै। रिजल्टमे नंबर एलै 0। बाप 2 थापर देलकै, कहै छै बेहुदा, खायत अंगूर, खायत केरा, आ नंबर अनलकै 0। आ कहै छै पापा, ओ कोनो 0 थोड़े छियै यौ, तऽ जीरी छियै। जीरी तऽ एते टाके होइ छै। कहै रे, तू बापसँ मुँह लगबै छेँ? बापसँ मुँह लगबै छेँ तू रौ? आ कोइ छौड़ा कहै छै पापा, अहाँ कोनो बाप थोड़े छियै यौ, अहाँ तऽ हाफ छियै, हाफ। बाप तऽ रामसेवक ठाकुर एते एतेटा होइ छै जे दिल्लीमे होइ छै, कहियो जायब तऽ आनि देब। चुप रहू।